पैतृक सम्पत्ति बँटवाराके जे खिस्सा आइ हम अहाँ सबके कहब से हमरा पूरा विश्वास अइ जे अहाँ सब ने आइ तक कहियो सुनने हैब आ ने कहियो देखने हैब। तऽ चलू आइ अपना सब शुरू करै छी एकटा नवका कहानी अन्तिम पहेली। उमतुरके जमींदार तो रामचंदू तेनालीराम के पक्का दोस्त रहैत। हुनका तीनटा बेटा रहनि। ओ तीनू बेटाके बड्ड मानै छलथि। एक बेर तो रामचंदू बहुत बीमार पड़ि गेला आओर हुनका जीवनके जीवऽके बाट नहि रहनि। तखन ओ अपन तीनू बेटाके बजा कऽ कहलथि, हमर मृत्युके बाद हमर चौकीके नीचाँ खोदि कऽ देखब। एतबा कहिते तो रामचंदूके प्राण निकलि गेलनि। ओ अपन पूरा बात सेहो नहि कहि सकलथि। पिताके अन्तिम संस्कार पूरा कयलाक बाद हुनकर आ अन्तिम आदेशके पालन करैत चौकीके नीचाँ खोदब शुरू केलथि। जमीनसँ हुनका सबके तीनटा कोहा भेटलनि। तीनू कोहा एकके ऊपर एक राखल रहै। सबसँ ऊपरवाला कोहामे माटि भरल रहै, दोसरमे गोबर तथा तेसर कोहामे पुआर। तीनू कोहाके नीचाँ एकटा बटुआमे सबसँ नीचाँमे एकटा बटुआमे सोनाके 10टा असर्फी सेहो राखल रहै। ई देख तीनू भाइ आश्चर्यचकित भऽ गेलथि। हमरा लगैत अछि बाबूजी कोहाके मार्फत कोनो संदेश देबय चाहैत छलथि, बड़का भाइ बजलाह। लेकिन ओ कोन संदेश भऽ सकैत छैक? तीनू भाइ अपन दिमाग खूब लगेला, लेकिन कोनो निष्कर्ष पर नहि पहुँच पेला। तखन तीनू भाइ विचार केलथि जे तेनालीरामसँ सहायता लेल जाय। तेनालीराम अपन बुद्धि आओर चतुराईके लेल ओ इलाकामे पूरा प्रसिद्ध रहथि। तेनालीराम लग तीनू जा कऽ कहलखिन जे सभटा बात कहलखिन जे अपन आबऽके कारण किया ओ हुनका सहायता चाहियनि से सब कहलखिन। तेनालीराम जोरसँ हँसला आओर बजलथि, अहाँ सभक पिता बहुत ज्ञानी रहथि। हुनका बुझव्वल, जकरा कि अपना सब पहेली सेहो कहै छियै, हुनका बुझव्वल कहऽके बड्ड शौक रहनि। हमर विचारसँ ई हुनकर अन्तिम बुझव्वल वा पहेली रहनि, जकर समाधान अहाँ सब पर छोड़ि ओ स्वर्गीय भऽ गेला। वास्तवमे ई बुझव्वल बड़ आसान अछि। ध्यानसँ सुनू। अहाँ सब कहै छी जे सबसँ ऊपरका कोहामे माटि भरल अछि। एकर मतलब ओ अपन सबसँ पैघ बेटाके खेत पथार देबयके मोन राखै छथि। बीचवला मटका गोबरसँ भरल अछि, मतलब अपन बिचला बेटाके माल-जालके जिम्मा लगाबय चाहैत छथि तथा अन्तिम कोहामे पुआर अछि जे कि सोना सनक पीयर अछि। एकर मतलब ओ अपन छोटका बेटाके सभटा सोना-चाँदी देबय चाहैत छथि। तेनालीरामक बात सुनि तीनू भाइ सन्तुष्ट भऽ गेलथि। सम्पत्तिके एहि तरहसँ बँटवारा एकदम नवका तरीका रहै जे कि केओ नहि देखने आ सुनने रहै। लेकिन एकटा चीज एखनो बाँकी अछि, छोटका बेटा बजलाह। तीनू कोहाके नीचाँ जे 10टा सोनाके असर्फी भेटल छै ओ केकर छैक? अहाँ सभक पिता बहुत दूरदर्शी तथा समझदार रहथि। हुनका बुझल रहनि जे अहाँ सब अपन समस्याके समाधान लेल हमरा लग आयब। तेनाली हँसैत बजलाह, ई 10 असर्फी हमर फीस अछि। ई कहैत ओ असर्फी जेबीमे राखि लेलथि आओर ओतयसँ विदा भऽ गेलाह। धन्यवाद। अपन भाषाके प्रोत्साहित करैके लेल एकरा लाइक, शेयर आओर सब्सक्राइब अवश्य करू।